आओर तथ्यांक संकलन कऽ कऽ जे स्कूल उमेर के रहै, तऽ एकरा सबके एखन एकटा नया चललैए जे तह 1, तह 2, तह 3, तह 8 तक। तह 1 माने भेलै जे 3 1 से लऽ कऽ 3 क्लास तक। तह 2 माने भेलै 4 से 5 क्लास तक। तह 3 माने भेलै 6, 7, 8। तऽ अर्थात 8 क्लास पास करऽ में कोनो भी बच्चा के 4-8 वर्ष लगतै, तऽ ई वैकल्पिक मार्ग से 4 वर्ष में आधारभूत ओ पास कऽ लेतै। तऽ ओ कभी फेर पढ़ाई केना होतै? तब 4 वर्ष में केना पूरा करतै 8 वर्ष कोर्स? तऽ संश्लेषित मतलब पाठ्यक्रम के की भेलै अहाँके जे ओहिमे 3 भाग में बांटि देलकै। 25% सहजकर्ता या शिक्षक द्वारा पढ़ेतै, 25% ओ साथी सबसँ पढ़तै, 25% स्वयं पढ़तै, 25% अभिभावक से घरों में पढ़तै। मात्र स्कूल में पढ़ला से नहीं होते, ओ साथियों साथियों में पढ़ो। ओकरा कहै छै साथी साथी सिखाय, स्वयं सिखाय आ परिवार में सिखाय। तऽ 25% टाइम मात्र देलासँ ओ आदमी के आब एकटा अखन नया सिस्टम भेलै पढ़ाई के जे खेलने सीखने माध्यमसँ, ओकरा गीत के माध्यमसँ, संगीत के माध्यमसँ, डांस के माध्यमसँ विद्यार्थी के बाल मैत्री केंद्र के बना कऽ ओकरा के लिए तऽ करीब करीब अखन तक हम करीब 700-800 विद्यार्थी के स्कूल में भर्ना करा चुकल छी।